हम किशोरी झा अहाँ सभ गोटाके मिथिलाञ्चलवासीके नमस्कार करै छी आओर अपन चैनल किशोरी झा मैथिलपर स्वागत करै छी। ई हमर यूट्यूब चैनल अइ, जरूर एक बेर सर्च करबै। हमरा चैनलपर अहाँके सभ पूजाके विध कोना हेतै, की हेतै, गीत सभटा भेट जायत। जरूर एक बेर सर्च करबै किशोरी झा मैथिलके। तऽ आइ हम लऽ कऽ एलहुँ हेँ जे जितिया एहिबेर अपना सभके केना अछि 2024मे, किएक तऽ एहिबेर बहुत कन्फ्यूजन छै। लेकिन अपना सबके तऽ पत्राके हिसाबसँ चलै छै मिथिलाञ्चलमे, तऽ मिथिलाञ्चलमे जे पत्रामे देल अछि ओहि अनुसारे हम कहि रहल छी। एहिबेर 2024मे जितिया कोना अछि तऽ 23 तारीखके नहाय खाय होइते, लेकिन ओ साँझमे पड़ै छै, 7:30 बजे पड़ै छै सप्तमी। तऽ ओहो दिन बहुत लोक खेथिन रातिमे। ओना 7:30 बजेके बाद माछ मड़ुआ खा सकै छी जे खायवला छथिन, लेकिन तेल खरि जे चढ़त अपना सबके ओ चढ़त सप्तमीके प्रात भेने 24के। तेल खरि 24के चढ़त, आओर किएक तऽ सप्तमी भरि दिन छै, सूर्यास्तसँ कनिक पहिले तक अष्टमी चढ़ि जाइ छै, तैँ अपना सबके ओहि दिन व्रत हैत। किएक तऽ अपना सबके सूर्योदयसँ मानल गेल छै, तऽ सूर्यास्तसँ कनि पहिले छै अष्टमी पड़ैत, तऽ भरि दिन व्रत हैत। तऽ ओहि दिन तेलो खरि चढ़त आओर ओहि दिन भरि दिन भरि राति व्रत अछि। आओर प्रात भेने सेहो भरि दिन व्रत अछि। पाँच बाजि कऽ 5 मिनटपर अष्टमी उतरैए, तऽ पाँच बाजि कऽ 6 मिनटके बाद अपने सब पारण करबै। आओर अपना सबके तऽ बेसी काल होइ छै 3 साँझके, तऽ ओहि लेल नहि कोनो बात छै, लेकिन ई कन्फ्यूजन छलै, तऽ एहि हिसाबसँ पत्रामे देने अछि। आओर ओना जतऽ जिनका जे होइ छै, लोकाचार सेहो छै एहिमे, जे हमरा टोल पड़ोसके लोक की करै छथिन, अहाँ गाममे की करै छथिन, लेकिन पत्रामे अपना सबके मिथिलाञ्चलमे इएह देल छै आओर बेसी लोक अहिना करथिन। एहिबेर पितराइनोके छै दिक्कत। एहिबेर जे व्रती छथि ओ पितराइन नहि कऽ सकै छथि, किएक तऽ पितराइन प्रात भेने देने छै पितराइनोके, आओर तेल खरि चढ़त। तऽ इएह सब अछि। तऽ देखियौ अहिना कऽ एहिबेर हेतै आओर बढ़िएँ हेतै। भगवान जे चाहथिन ओ नीके हेतै, आओर सबके पार बढ़िआँ जकाँ भगवान लगेथिन। जय जितवाहन।